अपन चैनल एस सी एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहा छी एस सी एस मिथिला। हम छी कमलेंद्र झा। खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी केंद्रीय ऊर्जा मंत्री are के सिंह के जाय दरभंगा में डीएमसीएच परिसर में 16 करोड़ के लागत से बनल 260 बिस्तर वाला गेस्ट हाउस के उद्घाटन केलनि। देश के ऊर्जा मंत्री are के सिंह आइ दरभंगा के डीएमसीएच परिसर में power grid corporation of India द्वारा बनायल गेल एक गेस्ट हाउस के उद्घाटन केलनि। एहि गेस्ट हाउस के बनबै में 16 करोड़ के लागत आयल हन और 56 कमरा वाला एहि गेस्ट हाउस में कुल 260 बिस्तर के व्यवस्था कयल गेल हन। एहिमे विश्राम सदन, waiting lounge, hall, lift, parking आदि के व्यवस्था सुसज्जित कयल गेल हन। पीछे चलिए कि चलना ही सुकून जिंदगानी है, जो थक कर बैठ जाते हैं। मिथिला पेंटिंग सुशोभित होती है, एक अलग जगह बनाकर रखती है और इसी मिथिला पेंटिंग को हम सम्मान स्वरूप भेंट कर रहे हैं माननीय मंत्री आदरणीय श्री are के सिंह। पावर ग्रिड भी हम चाहते हैं कि हम सिर्फ एक व्यावसायिक उपकरण के रूप में आपके बीच आपकी पहचान न बनाएं, बल्कि हम चाहते हैं कि हम आपके एक सहयोगी के रूप में आपकी पहचान बनाएं और इसी सहयोग की भावना का प्रतिफल है ये पावर ग्रिड विश्राम सदन का निर्माण यहाँ दरभंगा मेडिकल कॉलेज है। और आपका अभिनंदन कर रहे हैं। जोरदार तालियां आप सबकी तरफ से होनी चाहिए। अनूठा है मिथिला, अनूठी है यहाँ की धरती और अद्भुत है यहाँ की परंपरा। हमारे घर आंगन आए अतिथि का हम श्री गोपाल जी ठाकुर माननीय सांसद दरभंगा, दरभंगा के लोकप्रिय विधायक माननीय संजय सरावगी जी, मुरारी मोहन झा जी, विधान पार्षद हरि सहनी जी। मैं बहुत स्वागत और अभिनंदन करना चाहती हूँ हमारे बीच अध्यक्ष सह प्रबंध निदेशक पावर ग्रिड श्री के श्रीकांत सर हैं। बहुत स्वागत और अभिनंदन है। मैं स्वागत और अभिनंदन करती हूँ। संगे संग एहि मौका पर केंद्रीय ऊर्जा मंत्री are के सिंह घोषणा केलनि जे एहिठाम भरि पेट भोजन के भी व्यवस्था कयल जायत। ओ कहलनि जे एहिठाम जे मरीज के परिजन राति में रुकता हुनका लेल भोजन के व्यवस्था केनाइ भी बहुत जरूरी अछि और ओ कयल जायत। हम देखे हुए हैं वो दृश्य, हम वो दृश्य देखे हुए, जबकि अभिभावकगण को बाहर सोना पड़ता क्योंकि जगह नहीं था, गरीब आदमी को जगह नहीं, होटल भी नहीं। और होटल का कमरा का किराया देने वाले कितने लोग, बहुत कम लोग। जो गरीब आदमी है होटल में नहीं रह सकते, होटल में रह करके इलाज करा ये संभव नहीं। ये बहुत बड़ा उनका काम, बहुत बड़ा कल्याण का काम। इसमें एक ही दो चीज देखना होगा हम लोग, एक तो कि जो किराया हो वो कम से कम हो ताकि गरीब आदमी पर बोझ नहीं पड़े। दूसरा जो खाने का चार्ज हो वो खाने का चार्ज भी कम से कम हो ताकि गरीब आदमी भरपेट भोजन कर सके। ये दो काम पर ध्यान रखिएगा सीएम जी साहब, क्योंकि तभी जाकर के ये गरीबों के लिए सार्थक सिद्ध होगा। अगर किराया ज़्यादा हो जाएगा तो गरीब नहीं रह पाएगा, अगर खाने का चार्ज ज़्यादा हो जाएगा तो गरीब यहाँ नहीं खाएगा। उसका कोई उपाय हम लोग सोचेंगे ताकि रहने का भी चार्ज कम रहे और खाने का भी चार्ज कम रहे। ये जिम्मेवारी आप हम पर छोड़ दीजिए, ये हम लोग सुनिश्चित करें। एहि दौरान केंद्रीय ऊर्जा मंत्री are के सिंह ऊर्जा के क्षेत्र में भारत के स्वावलंबन के बारे में भी चर्चा केलनि। ओ कहलनि जे आइ हमसब ऊर्जा में सरप्लस चलि रहल छी, कोनो भी तरह के दिक्कत नहीं अछि। हम लोग की जो कंपनियां हैं जैसे पावर ग्रिड, दुनिया के सबसे बड़े ट्रांसमिशन कंपनी में से एक, सबसे बड़े ट्रांसमिशन कंपनी में से। और ये और हमारी जो दूसरी कंपनी है एनटीपीसी, वो भी दुनिया के सबसे बड़े पावर जनरेशन कंपनियों में से एक। और इन लोगों ने बिहार में सीएसआर के अंतर्गत बहुत काम किया है, आपके यहाँ भी बहुत काम किया है। संजय जी कहलखिन कि एतऽ जे हराई पोखरि छै ओकर जीर्णोद्धार कराबै लए, संजय जी ओहो भए जेतै, ओहो हम करवा देबै। आ मुरारियो जी के हम कहलियै हँ कि मुरारी जी कहलखिन विवाह सदन लए, तऽ हम कहि देलियै हँ कि कतऽ बनतै हमरा दए दियौ, ओतऽ हम बनवा देबै। नहीं है। देखिए ये हम लोग काम करते हैं, हम लोग का CSR का बहुत फंड है और देश भर में काम करते हैं, तो देश भर में काम करते हैं तो यहाँ क्यों नहीं करेंगे सर? जहाँ पर जहाँ से हम हैं, जहाँ से मेरा नाता है, तो देश भर में काम करते हैं तो यहाँ भी करें। यही यही हमारा नजरिया है, कोई विशेष बात नहीं है। हाँ, अहाँ सबके अपन जनप्रतिनिधि के धन्यवाद दियो जे कि हाथ गट्टा पकड़ के कहलखिन कि एकरा करवा दियो। ये गोपाल जी ठाकुर के एने मशहूर क्षेत्र जाके जतऽ देखबै जतऽ देखिन गट्टा पकड़ लेथिन कि हमर ई काम छै, हमर ई काम। कहियो कहलखिन जे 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 काम कहलखिन हँ एम्स के ये कराबै ला, जे स्पेशलिटी वाला जे कराबै ला, जे स्टेशन वाला, वो तीनों हम जाकर के प्रधानमंत्री जी से अश्विनी वैष्णव से कह देबै, नहीं तो ई हमरा चैन से रह नहीं देथिन। ये इहो एक वर्ष अहाँके प्रतिनिधि सब नीक भेटलै हैं की प्रीपेड? हाँ हाँ, बढ़िया याद दिला दी। ये भी संजय जी ने हमको कहा कि देखिए प्रीपेड मीटर बहुत लोग लगाए हैं और जो जो लोग लगाए हैं उसमें बहुत बहुत बिल आ रहा है, तो हम एक टीम भेजेंगे, दिल्ली दिल्ली से भेजबै हम टीम एकरा जांच करे ला। ये तो बिहार में मतलब हर राज्य के अलग बिजली विभाग से, लेकिन बात यह है कि सारा विकास का काम के लिए पैसा हम देते, मतलब कि पिछले 5 वर्षों में हमने करीब सभी देश के सभी राज्यों को करीब 2,05,000 करोड़ का योजना स्वीकृत किया और 3 लाख स्वीकृत किया, अब बनवा दिया। और ओमे बिहार के हम शायद 14 या 15 हजार करोड़ की योजना दिलिए गए, तो इहो जो ये मीटर उटर जे लागतै ओकरो पैसा आधा हम ही दए रहल छियै, मतलब भारत सरकार दए रहल छै। तो हम जांच करवा देबै आ जे जे गड़बड़ छै तकरा हम चेंज करवा देबै, आ अगर बेसी चार्ज केलकै हँ तो ओकर हम रिफंडो करवा देबै। आ एक चीज जरूर है, देखिए हम लोग बिजली विभाग बिजली के क्षेत्र में जो काम हम लोगों ने किया है वो काम अकेले हमारा नहीं। ऐसे 4 दिन पहले हमने राज्य के देश के जत्ते ऊर्जा मंत्री थे उनकर एक बैठक बोलेलिए उदयपुर में 16-17 में, आ वह वो बैठक 2 दिन के रहे, तो उनको हम कहली कि देखिए जो हम लोग किए हैं ये सिर्फ भारत सरकार ने नहीं किया, ये आप लोग भी किए। हम लोग तो ठीक है पैसा देते हैं, लेकिन निर्माण तो हम आपके माध्यम से कराते हैं और आप लोगों ने किया, और हम लोगों ने मिल करके हम और जितने राज्य सरकारें हैं और उनके जो ऊर्जा विभाग है, जैसे कि यहाँ पर विजेंद्र बाबू है ऊर्जा मंत्री, ऊर्जा विभाग, हम लोग मिल करके ये बताते हैं आपको कि पिछले 5-6 वर्षों में हम लोगों ने देश में बिजली के क्षेत्र में कायाकल्प कर दिया, कायाकल्प कर दिया, एकदम कायाकल्प, आई गर्व के साथ कहो। जैसे कि यहाँ पर रोड का कायाकल्प कर दिया, वैसे ही देश में बिजली का कायाकल्प। हम जो है कि उसके पहले बिजली बनाने के मामले में हम लोग डेफिसिट थे, जितना जरूरत था उतना बिजली हम नहीं बनाते थे। आज हम जितना जरूरत है उससे ज्यादा हम बिजली बनाते हैं। आज हमारा जो टोटल डिमांड है 2,15,000 मेगावाट है, आज हमारी स्थापित क्षमता है 4,04,000 मेगावाट, 4,04,000 मेगावाट। ये हम लोगों ने कर दिया। पूरे देश को हम लोगों ने एक ग्रिड से जोड़ दिया। पिछले करीब 7-8 वर्षों में हम लोगों ने 1,70,000 सर्किट किलोमीटर ग्रिड लाइन बनवाया, ट्रांसमिशन लाइन बनवाया 1,70,000 किलोमीटर। अब पूरे देश में अब हम बिजली को 1,12,000 मेगावाट एक कोना से दूसरे कोना भेज सकते हैं। तो अब किसी भी राज्य में बिजली का कमी हो ये नहीं संभव, क्योंकि हम बिजली तो पैदा कर देते हैं, हम तो बिजली एक्सपोर्ट कर रहे हैं, बांग्लादेश को भी कर रहे हैं, नेपाल को भी कर रहे हैं, भूटान को भी कर रहे हैं, म्यांमार को भी कर रहे हैं। तो हमारे यहाँ बिजली की कमी नहीं, आज बिजली को राज्य तक पहुंचाने की क्षमता में भी कमी नहीं। आज जिस राज्य को जितना बिजली चाहिए उतना बिजली देने की हम क्षमता रखते हैं और देते हैं। अब बिहारी को ले लीजिए, बिहार का जितना बिजली का खपत है करीब 7,000 7,500 मेगावाट के आसपास होगा, उसमें से 6,000 मेगावाट तो हम देते हैं केंद्रीय पूल से। हमारे मतलब कि जो भारत सरकार का जो जनरेटिंग स्टेशन है वो हम देते हैं, राज्य सरकार का कभी 1,000 के आसपास मेगावाट। नहीं तो हमारा, मैं तो केंद्र सरकार का, ये केंद्र सरकार की तो सभी का देश का भी है, तो हम बिहार को 6,000 6,500 मेगावाट बिजली देते हैं। आज जितना बिजली चाहिए उतना दे, ये हमने कर दिया। जो 2,05,000 करोड़ का जो हमने योजना स्वीकृत किया सभी राज्यों से, उसके अंतर्गत हमने 2,900 कुछ नए सब स्टेशन बनवाए सभी राज्यों को, और 3,900 से ज्यादा कुछ 3950 के आसपास हमने सब स्टेशन का उत्क्रमण करवाया। डीएमसीएच परिसर में बनल ई गेस्ट हाउस निश्चित रूपसँ ओतऽ आबैवला मरीज और हुनक परिजन के लेल एकटा वरदान साबित होइवला अछि, किएक तऽ डीएमसीएच में आयल मरीज के जेना तेना ओहि कैंपस में भले बेड नहि मिले जमीने पर, लेकिन जगह भेट जाइत अछि, लेकिन हुनका साथ जे परिजन रहै छथि हुनका काफी दिक्कत के सामना करऽ पड़ैत अछि। ओ बाहर पोर्टिको में सुतै छथि, सड़क पर सुति रहै छथि, फील्ड में सुति रहै छथि और ओतऽ कुकुर सुगर सब विचरैत रहैत अछि। एहन में केंद्र सरकार के एहि पहल के जतेक स्वागत कयल जाय ओ कम हैत। दरभंगा के लोक ही समझ रहल छथि जे एहि गेस्ट हाउस के की महत्व अछि। दरभंगा में जिला प्रशासन द्वारा आगामी पर्व त्योहार के देखे 257 जगह पर दंडाधिकारी के प्रतिनियुक्ति कयल गेल हन। जिला दंडाधिकारी राजीव रोशन एवं वरीय पुलिस अधीक्षक अवकाश कुमार द्वारा संयुक्त आदेश निर्गत करैत कहल गेल हन जे एहि वर्ष काली पूजा एवं दीपावली, गोवर्धन पूजा, दवात पूजा संगे संग और अन्य त्योहार के देखैत 257 जगह पर दंडाधिकारी के नियुक्ति कयल गेल हन। ओ कहलनि जे दीपावली के अवसर पर भारी आवाज वाला पटाखा फोड़े में, जगह जगह जुआ खेले के और दुकान के चारों तरफ आतिशबाजी कयल जाइत अछि। ओ कहलनि जे ज्वलनशील एवं विस्फोटक पदार्थ के उपयोग कयल जाय सँ धन और जन दुनू के क्षति होय के संभावना बनल रहैत अछि, तें एहि अवसर पर विशेष सतर्कता बरतय के आवश्यकता अछि। ओतहि कलमदवात पूजा के अवसर पर कायस्थ समाज अपन घर या कोनो खास स्थान पर मूर्ति स्थापना क पूजा अर्चना करैत छथि एवं चित्रगुप्त पूजा विसर्जन के समय शोभा यात्रा निकालल जाइत अछि। एहि लेल भी विशेष सतर्कता बरतय के आवश्यकता अछि। ओ कहलनि जे विशेष रूप सँ थानाध्यक्ष लहेरियासराय नगर, विश्वविद्यालय, बेता, सदर, बहादुरपुर, बलभद्रपुर शिविर, बिरौल, बहेरा, मनीगाछी, अलीनगर अपन अपन क्षेत्र में बाजार एवं भीड़-भाड़ वाला स्थान में गुंडा तत्व, असामाजिक तत्व पर कड़ी निगरानी रखता एवं भीड़ भाड़ वाला क्षेत्र में आवागमन के व्यवस्था सुचारू रूप से अपना स्तर पर करेनाइ सुनिश्चित करता एवं विशेष निगरानी और सतर्कता रखे के लेल कहल गेल हन। साथ ही जिला में संयुक्त आदेश में वर्ष 2006 से विभिन्न प्रखंड में घटित सांप्रदायिक विवाद के उल्लेख करैत ओहन स्थल पर विशेष निगरानी एवं सतर्कता बरते के निर्देश सब संबंधित थाना के देल गेल हन। यातायात प्रभारी दरभंगा के निर्देश देल गेल हन जे धनतेरस पर्व, दीपावली पर्व, गोवर्धन पूजा एवं चित्रगुप्त पूजा के अवसर पर पर्व समाप्ति तक सब चौक चौराहा पर प्रातः 6 बजे से रात्रि 12 बजे तक यातायात पुलिस के प्रतिनियुक्ति केनाइ सुनिश्चित कयल जाय एवं शहरी क्षेत्र में सघन भीड़ वाला क्षेत्र में आवागमन सुचारू रूप से संचालित करेनाइ सुनिश्चित करैत। एहि के साथ ही स्वयं भ्रमणशील रहि कऽ एकर अनुश्रवण करैत यातायात व्यवस्था एवं विधि व्यवस्था के संधारण कराबय के लेल कहल गेल हन। रुद्र सावित्री माइंड फेस्ट प्रतियोगिता के लऽ कऽ एक बैठक भेल। दरभंगा के समाहरणालय सभागार में विकास आयुक्त बिहार सह समग्र शिक्षा अभियान कार्यक्रम राज्य करनी के अध्यक्ष विवेक कुमार सिंह एवं जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन के अध्यक्षता में रुद्र सावित्री माइंड फेस्ट क्विज प्रतियोगिता 2022 के आयोजन के लऽ कऽ बैठक कयल गेल। बैठक के संबोधित करैत ओ कहलनि जे रुद्र सावित्री माइंड फेस्ट क्विज प्रतियोगिता 2022 के आयोजन दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल के ऑडिटोरियम या लहेरियासराय के प्रेक्षागृह में 3 और 4 नवंबर के कयल जायत। एकर तैयारी के संबंध में आयोजन समिति के बैठक भेल, जाहि में समिति के साथ जिला के सब प्रखंड शिक्षा पदाधिकारी, शिक्षक एवं शिक्षक प्रतिनिधि भी सम्मिलित भेला। बैठक में जिलाधिकारी द्वारा उक्त आयोजन हेतु जिला शिक्षा पदाधिकारी सहित सब प्रखंड शिक्षा पदाधिकारी एवं शिक्षक प्रतिनिधि के अपन सहयोग प्रदान करे हेतु अनुरोध कयल गेल। ओ कहलनि जे दरभंगा जिला में वर्ग 6 से 12 तक के बच्चा के एहि प्रकार के प्रतियोगिता के आयोजन सरकारी एवं निजी स्कूल के लेल पहिल बेर कयल जा रहल अछि, जाहिसँ एतय के मेधावी छात्र छात्रा के अपन प्रतिभा के प्रदर्शन करे के मौका मिलत। बैठक में उप विकास आयुक्त अमृता बैंस, जिला शिक्षा पदाधिकारी समर बहादुर सिंह, विशेष कार्य पदाधिकारी सत्यम सहाय, वरीय उप समाहर्ता गौरव शंकर, टोनी कुमारी एवं संबंधित पदाधिकारीगण उपस्थित रहत। ओतहि रुद्र सावित्री माइंड फेस्ट क्विज प्रतियोगिता 2022 की ओर से आयोजनकर्ता विशाल गौरव, अनिल कुमार सिंह, अमरनाथ सिंह, संयोजक जितेंद्र सिंह एवं अन्य संबंधित उपस्थित छलाह। एससीएस मिथिला में अखन वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, रहमगंज, दरभंगा, बिहार। एक ही जगह एक ही छत के नीचा दांत, मुंह और जबड़ा के संपूर्ण समस्या के इलाज 9 विभाग के विशेषज्ञ डॉक्टर द्वारा कयल जाइत अछि। 3 दशक से भी अधिक से अहाँके सेवा में तत्पर बिहार के गौरव Mithila minority dental college and hospital, Ekmi Ghat, Darbhanga. एतऽ सुबह 9 बजे से शाम 4 बजे तक हर दिन दांत, मुंह और जबड़ा से संबंधित समस्या के इलाज कयल जाइत अछि। अधिक जानकारी के लेल कॉल करू 9832760000 पर। ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि। केंद्रीय मंत्री आर के सिंह सुपौल में डाकघर पासपोर्ट सेवा केंद्र के उद्घाटन कयलनि। केंद्रीय मंत्री आर के सिंह आइ सुपौल पहुंचला, जहां हुनक भव्य स्वागत कयल गेल। जाहि के बाद विद्युत नवीन एवं नवीकरण ऊर्जा मंत्री आर के सिंह सदर बाजार के गांधी मैदान में आयोजित उद्घाटन सभा में भाग लेलनि। एहि दौरान ओ रिमोट से पासपोर्ट सेवा केंद्र के उद्घाटन कयलनि। एहि मौका पर सांसद दिलेश्वर कामत, विधायक रामविलास कामत, भाजपा जिलाध्यक्ष रामकुमार राय सहित विभागीय अधिकारी मौजूद रहत। सुपौल निवासी केंद्रीय मंत्री आर के सिंह अपन संबोधन में गांव के पुरान याद के ताजा करैत कहलनि जे ओ जखन भी सुपौल आबैत छथि तऽ काफी खुशी होइत अछि। एतऽ के चिरपरिचित और कई बचपन के साथी मिलैत छथि। ओ कहलनि जे सुपौल के प्रधान डाकघर में पासपोर्ट सेवा केंद्र खुलि जाय सँ आब लोक के लेल बाहर नहि जाय पड़त। दरअसल विदेश मंत्रालय की एक नव पहल अछि। पटना स्थित पासपोर्ट सेवा केंद्र और पूर्णिया के बाद अब सुपौल के प्रधान डाकघर पासपोर्ट सेवा केंद्र में भी पुलिस क्लियरेंस सर्टिफिकेट के सुविधा उपलब्ध है। पहले पासपोर्ट बनावे के लोग अक्सर लोग के समस्या होइ छल, लेकिन अब बिहार में पासपोर्ट बनेनाइ आसान भ गेल। किया करते थे और बदमाशी किया करते थे ये लोग, वो लोग, उनको भी उम्र हो गया, हम लोग का भी उम्र हो गया, लेकिन बड़े हुए साथ साथ बहुत खेले। यहाँ आकर के तो खैर ये किसी को भी घर आने पर खुशी होती, और ये बताने की आवश्यकता नहीं है कि मुझे यहाँ आने पर बहुत ही खुशी और बहुत ही खुशी। मैं आपको बता सकता हूँ कि वो हर काम के लिए आज भी हमको उतना ही तंग करते हैं जितना तंग करते थे जबकि हम यहाँ थे। हर रोज वो फोन आएगा कि अच्छा गडकरी से बात भेले कि नहीं भेले, उस सड़क ला, और उनका से बात भेले कि नहीं भेले, पुल ला। रोज रोज कोई दिन नागा नहीं जाएगा। लेकिन कई जगह आए रामविलास जी कि हमरा के बड़ शिकायत रहे, हमरा कहते रहते कि हम रहबे जरूर, आ यहाँ आज नदारद है, उनको रहना चाहिए था। बताइए, इतना बड़ा हम लोग का ये ओकेजन है कि हम लोग यहाँ पासपोर्ट कार्यालय खुला है, जो लोग यहाँ रहने वाले हैं उन लोग के लिए तो बड़ा ओकेजन है। शर्मा जी, ये पासपोर्ट कार्यालय खुल जाए तो ये बहुत ही बड़ा ओकेजन है। आ रहे हैं, हमको वहाँ रहना आवश्यक है। मैं इतना ही आपसे कह देना चाहता हूँ कि आपका जो छोटा भाई है, आपके जो यहाँ के मिट्टी का जो ये है व्यक्ति, मिट्टी से जो पैदा हुआ व्यक्ति, वो जहाँ कहीं भी रहा और जो भी काम किया गया उसको समय से पहले किया और ठोक करके किया, आप बुलंदी से। और इस ऊर्जा विभाग में भी मैं बता देता हूँ कि हमको लाए प्रधानमंत्री जी इसीलिए कि पूरे देश के हर गांव तक बिजली पहुंचाना था, वो लाए और हमको बोले ये करना है, वो हम लोगों ने कर दिया। जितना समय वो दिए थे उससे पहले हमने कर दिया। हर गांव, हर टोला पूरे देश का, और देश के हर राज्य से हमने सर्टिफिकेट लिखवा के लिया कि उनके यहाँ का कोई टोला नहीं चलता। उन्होंने कहा हर घर को बिजली पहुँचाना है, हर घर को हमने बिजली पहुँचाई। 3 करोड़ 90 लाख घरों को हमने कनेक्शन दिया, 3 करोड़ 90 लाख घरों को। बहुत सारा देश इतना बड़ा नहीं है जितने लोगों को हमने कनेक्शन दिया 19 महीने में। आज यहाँ पर कोई ऐसा, भारत में कोई ऐसा घर नहीं है जो कि उस दिन, जिस दिन हम लोग सौभाग्य प्रारंभ किए, उस दिन जो था और उसको कनेक्शन नहीं मिला, ऐसा कोई घर नहीं है। ये भी हम हर राज्य सरकार से प्रमाण पत्र बना करके देंगे। दरभंगा के जिलाधिकारी निगम क्षेत्र में छठ घाट सब के निरीक्षण केलनि। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन दरभंगा नगर निगम क्षेत्रांतर्गत महापर्व छठ पर्व के तैयारी के लग कई घाट के निरीक्षण केलनि। सर्वप्रथम जिलाधिकारी हराही अवस्थित छठ घाट के निरीक्षण केलनि, जहां वर्तमान में साफ सफाई कार्य जारी छल। ओ संबंधित पदाधिकारी के निर्देशित केलनि जे तालाब में जहां से नाला के पानी आबैत अछि ओहिसँ पूर्व एलपीयू के निर्माण करायल जाय। हराही एवं दिघी के जोड़े वाला नाला के निरीक्षण के क्रम में ओ निर्देश दिलनि जे नाला वर्तमान में बंद अछि ओकरा अविलंब सफाई करवा के चालू करवायल जाय। ओ संबंधित पदाधिकारी के निर्देश देलनि जे लॉ कॉलेज के बगल से आवे वाला नाला के पानी के 200 फीट पूर्व बड़ा गड्ढा खोद कर तत्काल नाला के जल के स्टोर करी एवं एलपीयू के निर्माण करावी। हराही तालाब के निरीक्षण के उपरांत वो गंगा सागर के कोठी घाट पर गेला, जहां वर्तमान में निर्मित घाट के स्टेप ऊंचा रहे के कारण नगर निगम द्वारा वैकल्पिक स्टेप बनावे के लेल व्यवस्था कयल जा रहल अछि। एहि पर जिलाधिकारी निर्देश देलनि जे छठ के तुरंत बाद नीचा के स्टेप के निर्माण करावी ताकि आगा से छठ में वैकल्पिक स्टेप नहीं बनाबय पड़े और क्षतिग्रस्त घाट के भाग के अविलंब दुरुस्त कयल जाय। एहि अवसर पर नगर आयुक्त कुमार गौरव, उप नगर आयुक्त सुधांशु कुमार, नगर प्रबंधक अजहर हुसैन, नगर अभियंता सऊद आलम, कनी अभियंता उदयनाथ झा एवं जितेंद्र कुमार उपस्थित छलथि। सुपौल में एक यात्री ट्रेन के चपेट में आबि गेला, जाहिसँ हुनक दुनू पैर कटि गेल। सुपौल के निर्मली रेलवे स्टेशन पर ट्रेन पर चढ़े के दौरान एक 18 वर्षीय युवक पायदान से फिसल कर ट्रेन के नीचे जा गिरला और एहि बीच युवक के दुनू पैर कटि कऽ अलग भऽ गेल। एहि घटना के लऽ कऽ निर्मली रेलवे स्टेशन पर काफी देर तक अफरा तफरी मचल रहल। एहि बीच आरपीएफ और स्थानीय रेल यात्री के मदद से गंभीर रूप से घायल युवक के अनुमंडलीय अस्पताल निर्मली आनल गेल, जहां डॉक्टर अखिलेश कुमार के नेतृत्व में युवक के त्वरित प्राथमिक उपचार कयल गेल और बेहद गंभीर स्थिति के देखे डॉक्टर उनका बेहतर इलाज के लेल हायर सेंटर रेफर केलनि। बतायल जा रहल अछि जे निर्मल शहर से सटल मरौना प्रखंड के ललमनिया वार्ड 12 निवासी स्वर्गीय शिव पंडित के 18 वर्षीय पुत्र बलराम पंडित अपन भाई के लेल दवा लाबऽ दरभंगा जाय वाला ट्रेन पकड़ऽ चाहै छलाह। ट्रेन पकड़े के क्रम में ही हुनक पैर फिसल गेल। शरीर भारी रहे के कारण ओ नीचा गिर गेला। एम्हर घटना के सूचना पर ललमनिया पंचायत के मुखिया अनिल आनंद सहित काफी संख्या में लोग अनुमंडल अस्पताल पहुंचला और बेहतर इलाज के लेल उनका हायर सेंटर लऽ गेला। एक 18 साल का लड़का है, उसका ट्रेन से गिरकर पैर जो है सो डैमेज हो गया। उसको त्वरित उपचार यहाँ पर करके जहाँ तक संभव था हायर सेंटर रेफर किया गया है। बेहतर इलाज हेतु गंभीर स्थिति है। कहाँ का रहने वाला है लड़का? यह लड़का ललमनिया का रहने वाला है। उम्र कितना होगा? उम्र 18 वर्ष है इसका। ये सर गाड़ी खुली निर्मली स्टेशन से, जब गाड़ी खुली स्पीड जब पकड़ ली तो आगे से ही दौड़ की ये पकड़ना चाहे, लेकिन भारी शरीर के चलते संतुलन नहीं बना पाए, पाँव स्लिप कर गया, हाथ स्लिप कर गया, नीचे गिर गया। स्थिति कैसी है? स्थिति तो अभी पाँव कटा हुआ है, अब क्या कहा जाए, हम तो डॉक्टर नहीं हैं सर। वैसे चाहते हैं जो बच जाए, भगवान करे बच जाए। आरपीएफ के द्वारा त्वरित पहल की गई। जी आरपीएफ तो सहयोग में हमेशा रहते हैं सर। जयनगर के बासोपट्टी थाना क्षेत्र में काफी मात्रा में शराब पकड़ल गेल। जयनगर के बासोपट्टी थाना पुलिस द्वारा 9 बाइक और 2850 बोतल नेपाली देशी शराब के साथ 2 धंधेबाज के गिरफ्तार कयल गेल। बासोपट्टी थाना पुलिस विशेष अभियान के तहत गुप्त सूचना के आधार पर 9 मोटरसाइकिल पर लादल 2850 बोतल नेपाली देशी शराब जब्त केलक। प्रेस वार्ता को डीएसपी विप्लव कुमार जानकारी दैत बतौलनि जे गुप्त सूचना मिलल जे दीपावली छठ पर्व में शराब के अवैध कारोबार के लऽ कऽ बहुत पैघ साजिश चलि रहल अछि। सूचना के आधार पर बड़ी पदाधिकारी के निर्देश पर छापेमारी कयल गेल। छापेमारी के दौरान कमलावादी के नहर के आम बगीचा के पास छापेमारी कयल गेल। छापेमारी में पुलिस 9 बाइक और 2850 बोतल शराब बरामद केलक। संगे संग 2 धंधेबाज के भी गिरफ्तार कयल गेल। कारोबारी गणित सहनी पिता स्वर्गीय नंदकिशोर सहनी, कमलावादी मढ़िया निवासी बिंदु सहनी पिता भोगेंद्र सहनी, मजराही कलुआही थाना निवासी के रूप में पहचान कयल गेल। डीएसपी बतौलनि जे अन्य फरार तस्कर के गिरफ्तारी के लेल छापेमारी जारी अछि। बड़े पैमाने पर शराब सर जब्त किया गया है, इसके बारे में अभी जो है दीपावली को लेकर और पर्व को लेकर जो है एक बहुत बड़ा खेप जो है पता चला गुप्त सूचना के आधार पे कि जो है खपाने की जो है साजिश चल रही थी। इस क्रम में जो है पता चला कि जो है आपको कमलावाड़ी नहर के आसपास में जो है शराब की एक बड़ी खेप आने वाली है। इस सूचना के आधार पर त्वरित गति से वरीय पदाधिकारी के दिशा निर्देशन में एक टीम गठित किया गया और कार्रवाई की गई। कार्रवाई के आधार पर जो है कारोबारी शराब कारोबारी गणित सहनी और बिंदु सहनी को गिरफ्तार किया गया। साथ ही साथ इस कारोबार में 9 मोटरसाइकिल के साथ लगभग 855 लीटर जब्ती सूची के मुताबिक शराब बरामद किया गया, जो कि पर्व त्यौहार में बहुत बड़ा खेप खपाने की ये चल रही थी। लगातार कार्रवाई जारी है मद्य निषेध कानून के तहत और इस पर जो है ये बहुत बड़ा कार्रवाई किया गया है। दरभंगा के शिक्षाविद शिवकिशोर राय द्वारा एक छात्र के 37,500 रुपया के चेक प्रदान कयल गेल। दरभंगा में शिक्षाविद शिवकिशोर राय द्वारा एक विपन्न छात्र के प्रगति में बाधक बनल पैसा के कमी के दूर करैत 37,500 रुपया के चेक हुनका प्रदान कयलनि। एहि मौका पर शिवकिशोर राय कहलनि जे विपन्नता प्रगति में बाधक नहीं बनत, ग्रामीण प्रतिभा के उत्साहवर्धन आवश्यक अछि। दरअसल समस्तीपुर जिला के कल्याणपुर प्रखंड के गोबरसिट्ठा ग्रामवासी मदन राम के पुत्र विनय कुमार के आईआईटी रुड़की के केमिकल ब्रांच में प्रवेश के लेल अपेक्षित राशि के जरूरत छल। शिवकिशोर राय ई राशि प्रदान कयलनि और कहलनि जे और कोनो भी दिक्कत हैत तो ओकरा दूर कयल जायत। साथ ही ओ विनय कुमार के एक नव लैपटॉप खरीदे के वचन देलनि और कहलनि जे एकर उच्च शिक्षा जारी रखे में आर्थिक कठिनाई के कभी बाधा नहीं बनऽ देल जायत। दरभंगा में एएसजी नेत्रालय द्वारा स्वच्छता जागरूकता रैली निकालल गेल। दरभंगा में एएसजी नेत्रालय द्वारा दरभंगा के आम जन में स्वच्छता के प्रति जागरूकता फैलावे के लेल एक रैली निकालल गेल। देश के 19 राज्य एवं 40 शहर में विस्तारित एएसजी नेत्रालय के सब हॉस्पिटल द्वारा ई जागरूकता रैली आयोजित कयल गेल। एएसजी नेत्र चिकित्सालय दरभंगा के केंद्र निदेशक डॉक्टर मोहम्मद शाहिद मंजूर और केंद्र प्रबंधक सुनील कुमार बतौलनि जे एएसजी नेत्र चिकित्सालय समूह में एएसजी नेत्र चिकित्सालय दरभंगा के केंद्र निदेशक डॉक्टर मोहम्मद शाहिद मंजूर और केंद्र प्रबंधक सुनील कुमार बतौलनि जे एएसजी नेत्र चिकित्सालय समूह आम जन के प्रति पूर्ण संवेदना के साथ सदैव काम केलक अछि और समय समय पर देश भरि में विभिन्न जागरूकता अभियान के माध्यम से समाज के प्रेरित और जागरूक करे के प्रयास केलक अछि। एहि क्रम में आई स्वच्छता रैली के आयोजन कयल गेल जे सुबह 6 बजे शुरू भेल। रैली के शुभारंभ मुख्य अतिथि नगर विधायक संजय सरावगी द्वारा कयल गेल। रैली में विशिष्ट अतिथि के रूप में अमित कुमार, रमन प्रधान, डॉक्टर कमली, इम्तियाज, रजनीकांत, मनीष, अभिषेक समेत कई लोग भाग लेलनि। मेन पर्पज़ ये था कि जैसे कि हमें मालूम है कि एक ट्रेडिशन है कि दीपावली के दिन के वक्त में सब लोग अपना घर को साफ़ करते हैं, क्लीन करते हैं जी। तो उसी को एक एक्सटेंशन फॉर्म में कि सिर्फ घर ही नहीं, आप अपना घर ही नहीं, आप अपने सोसाइटी को भी देखें, अपना जो नियर बाई है उनको भी साफ़ रखना है। दरभंगा के समाहरणालय परिसर में आप आम आदमी के वाहन के प्रवेश पर रोक लगा देल गेल हन। दरभंगा के समाहरणालय परिसर में अब आम आदमी के वाहन लऽ कऽ प्रवेश करे पर रोक लगा देल गेल हन। समाहरणालय में प्रवेश करे के लेल आब ओतऽ के कर्मी के I card दिखाबऽ पड़ैत अछि। बाकी व्यक्ति के अपन वाहन बाहर ही राखे के आदेश देल गेल हन। जो कलेक्ट्रेट का जो भी कर्मचारी, जो भी स्टाफ हैं, उनको कार्ड देखने के बाद उनको इसमें प्रवेश करने दिया जा रहा है। जो अन्यथा जो जिनके पास कार्ड नहीं है उनको पार्किंग के लिए जो है रास्ता दिखाया जा रहा है कि आपके पार्किंग में जाके गाड़ी लगावें। कब से ये नियम लागू किया गया यहाँ? ये नियम जो है लागू किया गया है, जो कि समाहरणालय में स्टाफ सिवा दूसरा गाड़ी कोई नहीं लगा सकते हैं। जो जिनके पास समाहरणालय का कार्ड हो वो है वो आदमी लगा सकते हैं, अन्यथा जो जिनके पास कार्ड नहीं है वो पार्किंग में जाकर लगाएंगे साहब नगरिया। और बाहरी समस्या है जो ओहिठाम बाहर में अपन वाहन यदि पार्क करता तो पुलिस उठा कर लऽ जायत, मतलब घूमि फिर कऽ फेर चलि जाओ पोलो मैदान। और ई पूरा एरिया खुला रहे के चाही, ठीक बात है, खुला राखू, लेकिन वैकल्पिक व्यवस्था बार बार कहि रहल छी, वैकल्पिक व्यवस्था जब तक मजबूत नहीं हैत तब तक ई सब आदेश धूल फाँकैत नजर आयत। देखैत रहू एस मिथिला। नमस्कार।